ई देखियौ हमर सभक आबि गेल मिथिला थालीके खाना। देखियौ मिथिला थाली। फोर व्हीलर हमसब रिजर्व कऽ के आयल छलहुँ हेँ। ई सब गोटाके अहाँ देख सकै छियै। तऽ की हाल समाचार छै? आशा करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब। देखियौ हमर पीछामे जते भी लड़का सब ई ग्रुप अहाँ देख सकै छियै। हमरा सबके सडनली जे दिन दीप ज्योति हम सब गेल छलहुँ हेँ, ई मुबारक के अहाँ देखियौ, इंस्टाग्राम के मास्टर है, वायरल बंदा छै इंस्टाग्राम पर, इंस्टा किंग। हाँ, हम सब जे दीप ज्योति गेल छलहुँ हेँ, हम गोलू गुड्डू, तऽ वएह दिन हमरा सबके प्लान बनल कि जनकपुर जेबाक छै, लेकिन जनकपुर नहि गेलहुँ। कतऽ जा रहल छी आप? जनकपुरे ना है, जनकपुर से बहुते आगा। जनकपुर से तऽ बहुत आगा छियै। पहाड़ी क्षेत्र, पहाड़ी क्षेत्र में आबि गेलियै हमसब घुमैत घुमैत। और मिथिला थाली में खाना तऽ खेबे टा करबै। फोर व्हीलर हमसब रिजर्व कऽ के आयल छलहुँ हेँ। ई सब गोटाके अहाँ देख सकै छियै, दाया, गोलू, मुबारक, विनय, रंजीत, और हिनकर हमरा नाम नहि पता। अहाँके की नाम है यौ? अहाँके नाम की? जे पी जय प्रकाश रॉय। हाँ, तऽ फाइनली हम मिथिला थाली पहुँच चुकल छी और मिथिला थालीके अहाँ सब गोटेके अन्दरके व्यू हम देखबै छी। मिथिला थाली अखन एहि दुआरे लेटसँ पहुँचलहुँ हेँ, हमसब घर पर से विदा भेल रहियै 1 बजे और घूमैत फिरैत इम्हर आम्हर करैत तकर बाद एलियै यऽ मिथिला थाली खाना खाइ लए। आयल तऽ रहियै मिथिले थाली दुआरे, पर्सनली मिथिले थाली दुआरे आयल रहियै खाना खाइ लए कि मिथिला थाली जेबै खाना खेबै, नहि कि इम्हर आम्हर घुमेबै। तैयो लेकिन एकटा नहि बुझै छियै, मोन मोने तऽ छै कतहु कतहु अपन जाकऽ घुमि एलहुँ। देखियौ मिथिला थाली, मिथिला थाली बाय चीफ संतोष साह, जनकपुर धाम। जनकपुर के यदि कोनो टॉप क्लास के होटल हेतै तऽ एहिसँ बेसी कोनो, एहिसँ बढ़िकऽ कोनो नहि होटल हेतै। जनकपुर कखनो आयब तऽ इएह होटलमे आबि कऽ खाना खायब। देखियौ कते नीकसँ सजायल गेलैए। एम्हर ई देखियौ कदीमा सब कते नीकसँ सजायल गेलैए। तऽ हमसब मुँह कान धो धा कऽ, हाथ ताथ पूरा मिटिया कऽ, जे कहल जाइ छै मिथिलाके, आरामसँ सीट पर बैस रहल छी। मिथिला थाली जे छै होटल, मिथिला थाली जे छै ओ अपने कम्पनीके पानि दै छै मिथिला थालीके। देख सकै छी अहाँ सब। इम्हर सब गुड्डू गोलू पूरा परेशान। अहाँ सब किया परेशान छी? बैसू ने। ठीक ठीक छै। इम्हर हिनका सबके अहाँ देख रहल हेबै, सब बेचारा थाकल थुकल छै। हम मिथिले थाली लए आयले छलहुँ हेँ जनकपुर। जे खर्चा हेतै, पर्सनली मिथिले थाली लए आयल छलियै खाइ लए, सादा खाना खाइ लए। ई होटल के अंदर के अहाँ व्यू देख रहल हेबै। ई होटल के अंदर के छै। देखियौ मिथिला पेंटिंग कते नीकसँ सजायल गेल छै एतऽ। और ई सबसँ टॉप क्लास के होटल छै। जे कहबै बड्ड महगा छै, से महगो नहि। ओ जे अहाँ देख रहल हेबै ओ संतोष शाह छथिन, इंटरनेशनल सेफ। मिथिला थालीमे आबिकऽ हमरा एतेक खुशी भेट रहल है, एहिसँ बेसी हम की कहि सकै छी अहाँ सबके। एतेक नीक लागि रहल है मिथिला थालीमे अबिते देरी। एतुक्का खेनाइके जवाबे नहि छै। केओ बात ई बुझै लए तैयारे नहि छै हमरा मुँहसँ, की कहू। ई देखियौ हमर सभक आबि गेल मिथिला थालीके खाना। देखियौ हमर सभक मिथिला थाली, एहिमे कतेक आइटम छै देखियौ। हमरा तऽ नामो नहि विशेष पता है यार। अच्छा, एक चीज बताइए, वो जो काला जामुन देते थे साथ में, अब नहीं दे रहे हैं? बंद कर दिए, हटा दिए वो काला जामुन जो था? वो हाँ? चेंज होता है, चेंज। चेंज हो गया। अभी वो संभव नहीं है, काला जामुन नहीं बने, बुनिया है, लेकिन उसका अलग बात था। आप समझ रहे हैं ना? अलग अलग, हाँ। नहीं, उसका अलग बात था, वो थोड़ा ज़्यादा टेस्ट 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 था। हाँ, चलिए कोई दिक्कत नहीं है, कोई दिक्कत नहीं है। आप जो दीजिएगा हम खाएंगे। देखियो ई दालि भऽ गेलै, सब्जी और ई चावल से तऽ पते। हाँ, अहूँके लऽ। बहुत दिन से इंतजार करै छलियै, लेकिन आइ हासिल भऽ गेल। आइ हासिल भऽ गेलै। रोटी रोटी नहीं चाहिए, चावल ही खाएंगे। इस इसमें दे दीजिए। बाप रे, एते दिनसँ।